कहिया कोई तऽ फोन करतै। बाबा गो, बाबा गोर लागै छै गो बाबा। आह, जीवित रह, जीवित रह। भगवान लोग बड़ दुख छै बाबा, की कहबो बाबा, हे लड़ा नहि सकै छियै, रस्ता रस्ता मे तते दुख छै। आहा हा हा हा। बाबा, सुनलियै कि तू बहुते बहुते दुख के उदाहरण करै छी, सब अरे! दुख के दूर कए दै छी। देख, हमरो दुख सुनते बाबा की? हाँ, अच्छा, बारी बारी का तोरो दुख सुनबे, सबके दुख सुनबे। सुन, देखी, हम जे छियै 6 महीना आग 6 महीना पहुँच जाने वाला त्रिकालदर्शी। हाँ। बाबा। हाँ? अगो बाबा, हमरा जे 6 महीना पहले से जे हमरा जे कोई कोई कुछ करे छै से तू जान जेबी? अरे तरीका, हम सब बात जाने छियै। बतैतो ने तऽ। बाबा। अरे खोल पलक। कतरी ने छलबै बाबा ला, बड़ी बाबा अथी छै चमत्कार। हाँ, खोल पलक, देख दुनिया की झलक। हाँ। बाबा, एकटा अरे हम छियै ऊ जोगी, ऊ फकीर, सबके लिखे छियै भाग के लकीर। ए! बाबा। कहलियै बाबा गो, एकटा बात कहबो, ककरो नहि कहिया बाबा गो। अरे तू खोल के कह, जब तक खोल के नहीं कहबी तऽ हम बुझबै केना? कखन कहबी? अरे हम केकरा कहबै? अरे हम तऽ चिन्है छै थोड़ी अपना घर के लोग के। ए सुन ना, हमरा कोई ना फकीर के कोई रहे छै, जोगी फकीर के रमता जोगी बहता पानी, जही घर वही घर, बहन धी आ पेट ला के छी। ए कोनो फकीर नहीं। बाबा। हाँ। एकटा छौरा छै ने, करिकवा छौरा, मुँह न कान छै। आ हम देखी बाबा, कते सुंदर छै ने? अरे वो आय से नहीं, तोरा है 9 महीना पहले से वो अपना प्यार के जादू तोरा पर छिड़क रहल छौ। हाँ, बाबा, ठीके कहली गो तू बाबा। बाल बाल बाबा बचैत गो, अबै छी। हाँ, ओहि कहियो काले पोखरि पर चलि आबै छियौ, पोखरि पर आबि कऽ कतौ गे छोरी, तू हमरा संगे रहबी कि नहि रहबी? नहि तऽ छोरी तोरा मुँह अरे ओतबे छोरी नहीं, तोरा अपहरण कए लेबौ। प्रत्येक दिना तोरा पोखर के घाट पर उ बैठल रहै छै, तोर देह के तर से ऊपर निहारैत गो रहै छै। बाबा, तू एकदम भगवान छी गो बाबा, तू हमर मन के बात तू बुझि गेली बाबा गो। साबुन जे लगबैत रहै छी तू, जतेक भी फेन निकले छै, ओ छौड़ा ओतऽ से फेन के ओतऽ से सुरकैत रहै छै। ओ बाबा गो, ओहिना रोडो पर हमरा घेर लेने रहै, तीन चारिटा छौड़ा के आनि के घेर लेने रहै गो, उ छौड़ा करिकबा छौड़ा। अच्छा अच्छा, ओकरा से बचऽ के लेल चाहै छी ने? ओकरे से बच बचे के नहि, ओकरे तऽ पागल बना के मारे ले चाहै छियै हम। ओकरा पागल बनबऽ के लेल चाहै छी? हाँ। अरे उ पागल छै, दुनिया से भागल छै, तोरा पाछू लागल छै, राति दिन उ जागल छै। कि सर, तू कहीं जल्दी जल्दी के कथी कथी कहले परीक्षा छौ? देलियै की बाबा, एसएलसी के? अब पास हेबै कि नहि? बढ़िया से लिखलियै या। हाँ, बढ़िया से लिखला ना? अगर तू पढ़ैत हेबी। पढ़ै छियै। पढ़ै लए तऽ कोइ माय बापके जाइ छै कि जब ना माय बापके इज्जत बचबऽके लेल हम जाइ छियौ पढ़ि दै लए। अगर तू पढ़ि लै जाइत हेबी तऽ तू पास नहि करबही। नहि लिखने अगर तऽ सब पढ़ै लए जाइत हेबी तू आ मनसँ पढ़ैत हेबी तऽ माँ सार ने तोरा खुशी खुशी से तोरा पास कऽ देतौ, ओहिमे कोनो प्रकारके दिक्कत। तब छै तोरा मनमे जे खिचखिची छौ तऽ हम तोरा जड़ी देबौ, तोरा हर मनोरथ, हर मनोकामना तोरा पूरा होइत रहतौ। तोरा आरके एकेटा बात की बाबा, एकटा और बात छलै। कहलियै ओ छौड़ाके तऽ पागल बना कऽ मारि देबै, आ जकरा हम बहुते प्यार करै छियै, ओकरा से हमरा उ हमरा भावे नहि दै छै, ओकरा से कोना कऽ? अरे तू ओकरा चाहै छी? हाँ। आ उ तोरा नहि चाहि रहल छै? उ छै कनि डॉक्टर छै ने। उ कनि हमरा भावे नहि दै छै, कनि बेसी कमबै छै उ। आब कमबै छै तऽ थोड़ी हमरा भाव देतै? आ हम तऽ छियै नौ क्लासमे फेल। हाँ, देख बच्चा, ओ जे छोड़ा पर जब जरा पागल बनेबही, ओकरा पागल तऽ बनाइए दिए, बनाइए लेकिन ई देबै। काम तुरंते भऽ जेतौ, लेकिन एकटा बात। राजा जोगी देखना, खाली हाथ न देखना, ई बात ई बाबा, पेट के सवाल छै बेटा, नहि तऽ हमरा कोनो बात नहि हमरा। तू टेंशन नहि ले पैसा के। आगो हम छौड़ा पागल भए कऽ मरि जेतै तोरा तऽ हम अखनी तऽ हमलोग कतै बाटा जाइ छलियै ने, तऽ कहलियै की से एक बेर बाबा से भेंट लै छी। आ तू हमर काम कए देबही, तू जते मुँह मांगे, जते मांगही ने, ओते हम दै तोरा पैसा। तू जो ई बच्चा के मारे वाला बात करे छी, हम साधु महात्मा मारे के फिराक में केकरो नहीं छियै, सतावे के फिर बात तरपा तरपा तू पागल बना ले ना, हाँ, पागल भऽ बना जेतै। तऽ सब कहतै ने ई पागल छै कहि कऽ। अच्छा, तू इंजीनियर पर जे अपना प्यार के इंजीनियर नहि, डॉक्टर। डॉक्टर पर? हाँ। अच्छा अच्छा, हे कुछ कुछ बाबा, तब ने। लए कऽ तऽ नहि आयल छियौ। आ काम पछाड़ी काम भए जेतै तब देतियै तऽ नहि हेतियै ना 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 उ बात नहीं हेतै हाँ पहिले काम करऽ तऽ पैसा लिअ हाँ ना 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 उ बात नहीं हेतै कनी मनी कनी दए देबै कनी काम हेतै ने हाँ। तब आओर देबै अच्छा ला ला जल्दी ला जल्दी ला तुरंत भऽ जेतौ काम ई हाल हमर हमर काम होतै ने बाबा गो बाबा के कथी दै छी गई किछो आना रे पैसा दै छियै गई राम दुलरी बाबा गा तोरा रुपया देलकै छोरी नहि मनी देलियै मनी बाबा गो हाँ रे पापा से काम करै छियै ओकरा हमर ओकरा कोनो सिगरेट नहि बताबियै हाँ कोनो शिकायत नहीं करबै कथी खाली के नहि किछो रे निमन के पास बाजबी जा गई बाबा हाँ फेन छोरी और के देमे गई आई दुआरे तोरा को मंदिर पाबै छी तऽ तोरे करिए से हमरा आबै छै तऽ ई बुढ़बा बाबा जी ला बाबा हमरा के जाइ छै की जा जा हमरा के बात याद रखना यऽ हाँ सब बात आय कर हमरा कोन हमर याद ताजा छै ओकर पुरान भए गेलै की कहली रे ए बच्चा रे तू बीच में दखल जाए के दखल गई सुन न गई प्रणाम हम जाइ छी की जा पढ़ल हमरा लिह गोर लाग दे गई तोरा घर पढ़ल लिह आ चढ़ के ऊपर में चढ़ल लिह काम तोर सफल भऽ जेतौ बाबा गो तू छोड़ी यार हाथ देख के लिए चला देखे लगी देखबै ला देखबै ला देखबै ला हाँ तू हाथ देखे छी हाँ हाँ देखै छियै हमर देखबी तू अरे हम तू हमर दुश्मन छी तोरा नहीं देखबे हाँ कते गोरा के हाथ देखली तू गो बाबा बहुत का आज जैसा जैसा मंदिर पर आके बैठलिए ना अच्छा रुक पहले तोरा हम फूल चढ़ावे छो ओम भूर भुआ तोरा बाप को स्व ओम भूर भुआ अदनी तोहर my बाप भेलो पदनी ओम भूर भुआ हमरा दिसल खूब को स्व ओम नमः शिवाय तोरा my बाप दुनू के करबो काल घुमा विदाई ओम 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 तोरा फूक आ तू हमरा दिसन फूक दम्मा हो जा तू हमरा नहीं जाने छी हम कोन महात्मा छियै तू हमर मजाक उड़बै वाला तू जे भी बात में सकली हम तोरे कुछ कहलियो हे चिन्है छी अखनी तोरे शराब दे देबो हम अखनी अगाओ शराब दे देबो बाबा हे तो फूल बोतल में शराब दिया पी लेबे घोट घोट के गाओ अरे हे मूर्ख ओ शराब नहीं देबो तोरा एहन शराब देबो तू जल के राख भऽ जेबही हे हम ओनो महात्मा छियै तू हमरा एते समाज में सकली रे बेहुदा बाबा बैठ बैठ बाकी बैठ ना गौ गौ बाप हमरा तो बाबा पर गड़बड़ तू बुझा दही गेल। चूड़ा खाए वाला बाबा जी समझली हमरा तू बाबा गौ हाँ? ई कौन बाबा जी गौ गौ ई कौन बाबा जी दही चूड़ा अरे बुआ चुप रे रे बुआ दही चूड़ा खाए वाला बाबा जी अरे चुप रे बाबू रे बाबू शराब देबी ना हमरा बाबू चुप रे बुआ रे कते पैसा झाड़ली पहिने ला अरे बा रुक रे बुआ रे बुआ ई माला तोर माला देखियो हम पीने छो माछ खाए वाला छो अरे बाबू आइ अरे कते रुपया लऽ के लेली तोरा गोर लगे छौ बाबू अरे अरे रे ना, ना, अरे मंदिर में सुन बाबू हे तू लोग के देख ककरो नहीं बोले हाल आले कर बाबू वो रे। हमरे गाम के मंदिर ला आओ बाबू आगा बा आबा आगा बा आगा बा अबे बारे आगा बा बाबा रे पैसा निकाल पैसा निकाल के बुआ बाबू पैसा निकाल ना। अरे बुआ हे पूछो हम ना तोर बापे के बाप है वो बुआ हम हमरा बाप के बाप आगो बापे बाप तोरा बाप के बियाह आगो जितिया के दुरार बना फेर हम आगो बा आगो बा आगो बा आगो बा चल पैसा निकाल निकाल ढोंगी बाबा आगो बा आगो बा बाबा रे पैसा निकालबी की हल्ला करिए गाम पर लोग का। चुप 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 वाह वाह पैसा लाल बाबू लेकिन हमरा ध्यान छोड़ दे बारो बाप रे अरे बा हम की जाने गेली तू हमर दुश्मन आबै छी बुआ रे जोर के पैसा बनी ला। आह, नंगा नंगा कर तोरा। अरे बे नगर नहीं कर बुआ रे अरे बुआ बेसी लबर लबर करबी तिलक चाट के कुत्ता के चटा अरे बाप रे बाप रे पैसा ले ले बाबू पैसा ले ले अब हमरा और छौ अरे बा हम अतने नहीं अरे भेलो बाबू हमरा जाते कहो अब आ रुपया देबी। गाँव दै छौ बाबू कान पकड़। दै छौ बुआ रे आइ के बाद ककरो जिंदगी से नहीं ठकबै। नहीं ठकबै, नहीं ठकबै रे बुआ। तोरा बुझाइ अरे छौ बुआ। नहीं तोरा- तोताराम के इलाका छियै। तोता तू आबि कऽ लोक के बुद्धू बनबै छी मंदिर पर आबि कऽ। अरे बुआ तोरा अरे बुआ रे, पैसा ला। अरे हे कोठी जोग में पूजा करबो बुआ रो। कोठी डोल में। अरे देखो बाबू काका, बाबू काका, अरे माता हम अब अका बोले, पैसा ले ना। पैसा लेबी? आगो बा बहुते रुपया ठकने छै, सोनो छौ ग। सोनो छको अगो बाबू, हाँ को अब मुंह में नहीं मार बुआ रो। ओ हला करिया मुखिया जी, मुखिया जी ये। बाबू बजान भेले पर जान पकड़ दे बाबू, जे सब सबटा दऽ देलियौ। एहिमे सोना छै बुआ रे, बहुत बहुत सोना छै रखने छियै बुआ। अके बाबू, एहिमे मोबाइल छै बुआ, मोबाइल ढोंगी बाबा। मोबाइल लिया छै बुआ। कतऽ घर छौ बोल? एगो एगो हमर घर धरतीये पर छै बाबू गो। धरती पर? चोरिया में रहै ई छै बाबू। मोबाइल रहै छै बाबा के, हैं? ए बाबू। आज तऽ फेर नहीं। नहीं तऽ कुत्ता लावलियै सवारी करे तऽ देखी कुत्ता तैयार छै। ओहि पर बैठा के भेजबो। कुत्ता कहो। अरे कुत्ता के बात नहीं। ओ अरे भागली हम। अरे कुत्ता के नहीं फेर एकटा कुत्ता के देखै छियै 10टा कुत्ता पसार पसार घुरि रहल छै बुआ रे। फेर ओकरा उ बा। आइ दिन के बाद फेर अरे अरे रुक बुढ़वा रे, छोड़वा ना। ओहो।